अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी आ मिथिला भनसाघर चैनल में अहाँ सबके खूब खूब स्वागत करै छी। आइ हम हिलसा माछ बनबै लए जा रहल छियै। हिलसा मछली बनेबै। सर्वप्रथम कहि दै छी कि वीडियोके पूरा देखब, किया तऽ लास्टमे हम एगो टिप्स देब, तऽ जरूर पूरा देखब टिप्स खातिर। हिलसा मछलीके बंगालमे इलिश माछ कहल जाइ छै, जे बहुत ही स्वादिष्ट बनै छै। खास करिके बांग्लादेशके इलिश माछ बहुत फेमस छै। तऽ चलू एकरा बनबै छियै। बनबै खातिर जे छै से एहिठिन कालावला सरसोके प्रयोग करि रहल छियै। लगभग 2 टेबल स्पून सरसो देलियै हन। हमर बड़ा रहै चमचा, तैँ से 1 1 चम्मच देलियै। 3टा सुखलका मरचाइ आओर 8 गो 9 गो हरिहरका मरचाइ दए देबै। पानि दए कऽ 10 मिनट फूलै लए छोड़ि देबै आ तकर बाद जे छै से एकरा खूब बारीक पेस्ट बना लेबै। हमर मरचाइ जे छै से बेसी करू रहै, तैँ से हम एतेक देलियै, अहाँ अपन अकॉर्डिंग देब। आ तकर बाद जे छै से ई पेस्टके खूब बढ़िआँसँ अपना सब छानि लेबै। कालावला जे छिलका छै एकरा फेक देबै, एकर प्रयोग अपना सब नहि करबै। देखियौ खूब बढ़िआँसँ छना जाइ छै एकदम आरामसँ। आब जे ई बचलै अपना सबके पेस्ट, एकरे प्रयोग करबै माछमे। इधर जे छै से माछके साफ करि लै छियै, एकर छिलका उलका निकालिके साफ करि लै छियै। लगभग 750 ग्रामके आसपास छै मछली। अपना सब खुलकैया आओर खूब बढ़िआँसँ साफ करि लेबै एकरा। आ ओकर बाद जे छै से एकर पीस काटि लेबै। आ पीस काटैके बाद जे छै से 4-5 पानिसँ एकरा खूब बढ़िआँसँ अपना सब धोइ लेबै। आ धोएके बाद जे छै से एकरामे निमक आओर हरदी दुनू दए देबै आओर खूब बढ़िआँसँ सानि बाँटि देबै। एहिठिन हम 1 चम्मच निमकके प्रयोग करि रहल छियै आओर लगभग 2 चम्मच हरदीके प्रयोग करबै। आ ओकर बाद जे छै से खूब बढ़िआँसँ एकरा मिला देबै, चारो बगलसँ खूब बढ़िआँसँ कोटिंग भए जाय तऽ ओहि हिसाबसँ एकरा खूब बढ़िआँसँ सानि बाँटिके मिलाकऽ आ लगभग 20 मिनट खातिर छोड़ि देबै। आ 20 मिनटके बाद जे छै से एकरा अपना सब तेलमे जे छै से देबै। एकरा छाँकबै नहि, मतलब बेसी करगरके नहि तरबै। ई मछलीके नहि तरल जाइ छै, बिना तरले बनै छै। तऽ चूँकि कनिटा ओहिमे स्मेल छै, तऽ ओ स्मेलके दूर करै खातिर हम तेलमे जे छै से एक बेर 2 मिनट खातिर एकरा फ्राइ करै छियै। तऽ तेल अपना सब दए देलियै। तेल जब गरम भए गेलै तऽ काला जीरा 1 चम्मच देलियै आ ओकरा जे छै से करके देबै। आओर ई जे करकि जेतै तऽ फटाफट एहिमे माछ दए देबै। अपना सब फटाफट माछ दए कऽ आ तकर बाद जे छै से एकरा लगभग 1 मिनटके बादे पलटि देबै। आ 1 मिनटके बाद पलटि देबै ओहि बगलसँ, ओकरो जहिना 1 मिनट भए जेतै कि अपना सब जे छै से ओहिमे मसाला दए देबै। एकरा तरनाइ नहि छै, कर नहि लगेनाइ छै बेसी, तब एकर स्वाद कम भए जाइ छै। ई खास बात छै एहिमे। आ बिना लहसुन प्याजके ई जे छै से मछली बनै छै बहुत स्वादिष्ट। देखियौ 1 मिनट जेना दुनू बगलसँ भए गेलै पलटल, चप देने अपना सब जे छै से एहिमे पेस्ट दए देबै सरसो आओर मरचाइवला। आ पेस्ट देनेके बाद जे छै से 4-5टा एहिठिन हरियरका मरचाइ काटिके दए देब आओर एकरा खौलऽ देबै। हमरा एहिमे नून नहि लागतै, अहाँके यदि लागै आओर तऽ अहाँ दए सकै छियै अपन टेस्टके अकॉर्डिंग। आ तकर बाद जे छै जब ई बनि जेतै ग्रेवी, ओकर बाद जे छै से इएह छियै टिप्स, एहिमे कच्चा सरसो तेल जरूर देना चाही, जरूर दियै, तभे ई बेसी स्वाद होइ छै एकर। तऽ लगभग 2 चम्मच कच्चा सरसो तेल डालि देबै आओर बन्द कए देब गैसके। देखियौ अपना सबके बनि गेलै हन। टिप्स अहाँके मिल गेल कि माछ बनैके बाद जे छै से कच्चा सरसो तेल एहिमे जरूर प्रयोग करब। बहुत स्वादिष्ट बनल छै माछ। एक बेर अहाँ ई विधिसँ अवश्य बनाकऽ ट्राइ करब। उम्मीद छै हमरा अहाँके बहुत नीक लागत। कनियोटा यदि नीक लागय तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करब। अपन मिथिला भनसाघर भाय बहिनमे बेसीसँ बेसी शेयर करब। मिथिला भनसाघर चैनलके सब्सक्राइब करै लए बिल्कुल नहि भूलब आओर पेजके फॉलो करै लए बिल्कुल नहि भूलब। उम्मीद छै हमरा बहुत पसन्द हैत अहाँके ई रेसिपी। कनियोटा यदि बढ़िआँ लागय तऽ अवश्य लगातार देखब। टिप्स हम देलहुँ कच्चा सरसों तेलवला। फेर मिलब अगला वीडियोमे, तब तक स्वस्थ रहू, मस्त रहू, प्रसन्न रहू।